की कथी करै छियै या मोबाइल चलबैत रहबै? हाँ तऽ मोबाइल नहि चलाउ तऽ कथी करू यै? आइए भरि दिन मोबाइल चलबैत रहबै, काम धंधा है कि नहि है? तऽ हम कथी करू? मेजबान बाजार गेल, माछ माछ लौते, लहसुन आर थूर थार करते, करबे ने करै छै। जब इतना मांस माछ लेती तऽ हमरे कते लहसुन छोड़बऽ लागी। आइ आइ अहाँके नहि कहबै तऽ केकरा कहबै गा? अहाँ नहि खाइ छी से? आ अहाँ नहि खाइ छी से अहाँ करब तऽ कथी होत? आइए हम खाइ छी तऽ काम नहि करै छी गा? ई बेसी मुँहे मुँहे लगे, चलू काम करू जल्दी। जहाँ जहाँ मोबाइल लऽ कऽ बैठ रहली तऽ भैखौ की बेटी के दाह पड़ि जाइत रहै के। ले अपन मोबाइल छुपा आ नहीं दौ लहसुन। घर में है जाओ। ये ऐठला है कहीं के बेटी जाति की हाँ है इसका गा। कतबू समझाबै छै तऽ बुझि फिरेबे ने करेगा। मेजमान आर गेल है बाजार, अबै में टाइम भऽ गेलै, हरी अबै छै करबै से करबे ने करेगा। दिमाग खराब कऽ के राखि दही हमरा तो ने किया। एकटा बात सुनि लिअ, सुनै छियै? कथी कहै छी, कहू ना। साग जे बनबै छी खेसारी के। हाँ। एने आउ ना। अइली। खेसारी साग हम नहि खायब। कैला? ओने एते दिन खाइ छलियै, आब कैला नहि खेबै? ए ओहि दिना खा लेने रही, गैस बनि गेल रहे, पेट झरल मारि के, नहि खायब हम। गैस बनैया अहाँके दोसर चीज पर। ओ सुपारी लाल काका जोरे जे जाइ छियै अपन अड्डा पे तऽ पियै छियै ओहि के कहि देली खेसारी के साग नहि खेबै तऽ नहि खेबै, बात बुझि रखू। जएह नहि सएह बहाना नहि बनाउ। तऽ तोड़ै छली तखनी नहि भेल कहल जे कनिये तोड़? हाँ तऽ हम कहलियै अहाँ अपना लए करबै ने। ओते खाइ छी हम अपना 4 दिन तक खैबै। हाँ तऽ नहि खाइ छी तऽ हमरा लए कुछो बना दिअ, दालि भात चटनीए कऽ दिअ, लेकिन हम नहि खायब। के देतै दालि भात चटनी करे लोक? काकी घर से मांगि के लऽ लेबै। हाँ, असकती लगैए, असकती एकरा। तऽ ओते कते करतै लोग यै? कथी तक छियौ ने? अभी तक तऽ हमरा लागलै है नहीं, देखिए। अरे ससुरारि गेलै या तू ओना केना चलि अयतै? खैतै पीतै आय मनोरंजन करतै तब ने अयतै। सार हम तऽ कहै छी नहि आबो, वही लए रहि जाउ घर जमैये। एह, केना ने आयत? जगह जमीन नाम पर करे खातिर व्याकुल भेल है आ कहाँ दुनू ओने रहि जाही। व्याकुल भेलासँ थोड़े होतै? होइ दियौ व्याकुल। कहली से हमरा दालि भात चटनी बना दिअ, हम दोसर दोसर घरे से भरोसा रहब आ कहूँ नहि रहली ओकरो घरमे तब। आइ खा लू न तऽ नहि बनत गैस। आइ खा लू, आन दिन आब जे तोड़बै ने तऽ हम अपना लागी मतलब तोड़ब। गैस बनि जेतै तब? नहि बनतै गैस है ने तऽ गैस के दवाई खा लेब भोर कऽ। हाँ, खा कऽ आ जानि बुझि कऽ तब हम दवाइ खाय लए जायब। हाँ तऽ कथी भऽ जेतै? हमरा नहि है, नहि खेबै हम। कैला एते कथी हमरा लगबै छियै? एते भैंस तैंस के माल जाल करैत हमरा दिमाग खराब होइत रहैया। तऽ होइया तऽ होइया। ठीक है, नाटक करैत रहे। ठीक है, लू एना सुनो, तरकारिये कऽ दै छी तऽ। हाँ तऽ तरकारी। तरकारी, तरकारी भात कऽ दियौ। हाँ। अहूँ कनि तरकारी भात साग तरकारी खा लेब, हमहूँ तरकारी भात खा लेब, एक नम्बर। हमरा साग के अगाड़ी में तरकारी उरकारी नहीं चाहिए। हाँ तऽ नहि बुझलियै? नहीं चाही तऽ बड़ बढ़िआँ, अहाँ अपना लए बना लिअ। सुनू ने, एनिया कहली जाउ ने कनि दुकान पर। आब जाउ हम साँझ भरली दोकान पर जाउ आब हम? कनि आलू लाबि दियन तब तरकारी खैबै। सठि गेल है, हटिया गेली ओहि दिना तऽ नहि भेलै खोबर। दोकानो है ओकरे ससुरारि ल, सार के हम मुँह नहि देखऽ चाहै छी। आइए तऽ ओकर ससुरारि जेबै अहाँ? आइए एगो बात तऽ कहू तऽ, अंगना मे रहैत ओकर मुँह नहि देखै छियै अहाँ तऽ? हाँ, हम नहि देखै छी। हम भना नहि देखै छी। आइए सुपारी लाल काका कहलक तबो नहि समझमे अबैया। हम तऽ कहै छी एक बाजी ठंडा दिमाग से सोचू आ एक बाजी जमीन तमीन जे ओकर है ने से ओकर हक अधिकार ओकर नाम पर कऽ दियौ। हाँ, कऽ दिया। हाँ, कऽ दियौ। कम से कम हम एते सोचै छी, बुराइयो देतै ने तऽ कम से कम दिमाग खुलतै ने। हम ओतने बात कहै छी। अहाँ अखनी कतनो सही बात कहबै तऽ ओकरा समझमे नहि एतै। ए तऽ बुझलियै? ज्ञान ज्ञानी चन आब हमरा ज्ञान दे है? कखनो काल हम दिअ की पड़त। करबै आ नहि करबै? चुपचाप जाउ साग बनाउ गा, जाउ। हम जाइ छी दोकान पर। कनियो ज्ञान नहि दऽ सकै छी हम, कनियो ज्ञान नहि। जहिया से बियाह करके एलियै तहिया से हमरा ज्ञान दै छियै तऽ हमरा नहि अनसोहाँत लगैया, लेकिन हम कोनो ज्ञान दऽ दै छियै तऽ अनसोहाँत लागि जाइ। लू, जे ठीक लगैया से करू। दीदी है साई जोरे सुतल त अबेर तक न सुतलै है। ए नाम घर की केना गेलो, कोन साई जोरे सुतलै है से अभी तक नहीं उठल है। ये सुनै नै छियै, दिमाग खराब कर देत रहै हमर। आय कथि बार गला गिर जाइ छौ तऽ कसके भोरे भोरे। ये दिमाग नहीं है वहाँ के ओकर अथी। कथि बार से? अते देर तक सुते है, चाय नहीं देबे जीजा के बना का? तऽ उठते तब ने देबै, सुतल है ओकरो आर थाकल छलै तऽ सुतल छै तऽ भोरे भोरे काई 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 करऽ लगलै गा। अपना सब नहि देतै बना के पियै ला चाय। ए निमन बात कहै छी त कान रे काई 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 करै छी, बेसी बुझै छी अहाँ। कथी भेलो बाबा? जा सॉरी साइड। फेरो दिमाग हमरा नहीं खराब कर। हाँ तो तोरा देखे छियो भोरे से ओकियाइ छा, कते उल्टी केला? ओकियाइ छै तू बेसी देखै छा, बेसी बजी छा से बात कहलियो हन। चुपू ना, कथी करोगा? उठा देली तै लागि देखि ना केना करै ही के। दिमाग नहीं हो, सुतल छल त कथी भऽ गेलै? अते अबेर तक लग हम सुतल गा। फेर बोल चुप। ये बौआ गार्जियन है रे घर के हम छलियै से कहै छै तऽ लगे भरि देगा। घर के लगा चुप लिख नहीं भौजी, धिया पुता है इन्हीं को बुद्धि करा कौन धिया पुता है कि ये भरि टोला में तो बुझाई एकेटा मर्दबा हमरा इहे लगिया, पूरा टोला के होती अथी के ने बुझाई जाले अहाँ टोन नहीं देबै ताले अहाँ से जाले पेटे ने भरते दू भाई कते नमकीनी से हम अभिये देख लेली, देखियो त उल्टा ले हमी का छिया त दुनु को चाय बना के देते पिया लागिन आ हमरे कहे हब मर्दबा मर्दबा। से बात है। देव आने चाहे नहीं देव हमरा नहीं हम सुगा बाबू सोना कसम I love you बाबू सीरियस। ए I love you कहला त बढ़निया खोचार देबो यन जी जाके। ये छोड़े दिन ओकरा धिया पुता पागल जो बहिन के जो बाहर गत बाहर ले ली हम ले जाइ छी। सोना तोरा टोना नहीं लागे सुगा। देखै छै देखै छियै केना करे बौआ यार, बजबै तऽ अहाँ आओर कहबै ननैद के छोट ननैद है एकटा ओकरा दशा करे है से आओर कहबै ग। ये भौजी छोड़ू न, वो अभी धिया पुता है किया? आ कहली भैया से बात कैलियै? हम बात कर लिए ग। त कथी कहलकै भैया भौजी? देखियो मेजमान हम तऽ कहली ग तऽ कहलकै ठीक छै ग व्यवस्था कऽ के तब दै ला, तऽ हमहूँ ठीक छै हमहूँ व्यवस्था कऽ के तब अहाँके हम फोन करब ग तब अपन लऽ जायब ग। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, एक दू दिन में व्यवस्था भऽ जेतै ने तऽ अहाँ हमरा फोन करब, हम घरे चलि आयब। होतै मेजमान। अच्छा ठीक है तऽ चलू घरे चलू। एना केना भोर सुति उठि के जाइ छियै ग? तऽ कथी भेलै? राति माछ लौने छियै 2 किलो 4 कोइ में से माछ हेबे है, अपने भात करै छै भात खा के जायब। ओ भाई कते खाओ पेट खराब हो गेल बुझाइ, हम राति में 2 बजे गेलियै टॉयलेट में, आर बेसी प्रेशर में छी की। ये मुरही जरे खैबै कि भात जरे खैबै? ओ बाबू भाग गेलियौ। कन्ना करै है मेजमानो नाय। टॉयलेट लागि गेलै, हो जरे गेलै टॉयलेट में। चलू न भौजी अपना साले गरम उरम करे ला। चलू। कते टाइम लगा देलकै छोरा, एगो ने कर खनो। हाँ कह कैला फोन करै छल? चल न जेबही ने? कैला? आ कहने छलियौ जे कागज बना ले ले बढ़िया रहतौ ने। देवानजी आयल है? देवानजी बड़ी देर से बैठल, ओ कहै छलै कतहु जाइके है ओकरा बाहर। तऽ बाहर जाइके है तऽ कहाँ चलि जाइ ला? की ला कथी भेलो? नहीं कुछो, कहाँ ने चलि जेतै? कागज नहीं बनेबही? नहीं बनेबे। आओ तू कथी मर हमरा बेवकूफ बुझै छा? हाँ ए एहिमे बेवकूफ बनबै वाला कोन बात है, तोरे भलाई के लागी हम कहने छलियौ ने। जाय दहा, तू भलाई करै छा कि भलाई करवा से हम नहीं जानै छियै तोहर नेतो, तू तो दुश्मनी रखना है छा पहिलका, चाहै छा कि हमरा नाम से कागज भऽ जाय, काल्हि के दिन में पेरिए। हम ओहन खेती नहीं करै छी, ओ फाटे लेतै आ नामे पर करौतै जमीन तऽ हमर भाय करौतै ने, हम कऽ देबै, नहीं सकबै तऽ कऽ देबै, लेकिन ओहन काम हम नहीं करऽ जाइ छी। ओहिके लागल तऽ छोटको मरतै आ हमहूँ मरब आ ओकरो मारबह, तू नहीं करबै, हम ओहन कागज तागज नहीं बनेबै। रे वएह दुआरे हम तोरा से बात नहीं करैत रहै छी, देख लियौ टेंशन में तऽ कहला तऽ बुद्धि देलियौ आ उल्टे हमरे तू बेईमान बनबै छै। ओ बेईमानी नेत नहि छौ तऽ ओहन बुद्धिए नहीं देता। हम बुझि गेलियौ तोरा ओकरा हाथे सब दिन गर्दासा लिखले हो, एहिमे हम कथी कहि सकै छी? तऽ हम तोरा जे कहलियौ तोरे भलाई के लागी आ तोरा बुझलो नहीं बेईमानिए करे तऽ जो हम किला तोहर बेईमानी करबो। हाँ जा जा हो हमर भाइये मारत ने, हाँ काल्हि के दिन में तू मारबा ओहिसँ बढ़िया हम अपना भाइये जरे हरिया फरिया, ओरा चपेट में हम नहीं पड़बे, नहीं बनेबै कागज। जाना बनो ने बनो हमरा वैसे नहीं मतलब है, तोरा हम क्या दिन मार लियौ? कागज कऽ देबऽ तऽ काल्हि के दिन में कहबे करबा जबरदस्ती पाइला, नहीं 10 लाख के जे कागज कऽ देबऽ हम तोरा धनी बना देबऽ तऽ तू हमरा 10 लाख रुपया देबह। हम किला तोरा देबो पाइ रे? हैं एक तो बुद्धि देलियौ ऊपर से पाइ नहीं चाहिए हमरा ओहन बुद्धि, तू अपन बुद्धि अपने ला राख। जो जो नहीं बनो जो नहीं बने अब की सारहु बेने फसले नहीं कोनो बात लगेबे कोनो दाऊ दोसर। जाइ छी भौजी तऽ आब। कहली रहि जाला तऽ जाइ छै ग खुशी हो। अच्छा अच्छा, भेलै भेलै, अबिते जाइते रहबी आब। भौजी बढ़िया से रहब की? बौआ, हम तऽ नीके जकाँ रहबै, अहाँ नीक जकाँ रहब, दियादनी आओर झगड़ा कुड़ा नहि करब ग, दूटा बातो कहत तऽ सही के रहब, बुझलियै कि नहि? सुनू तऽ भौजी, जाइ छियै। हाँ चलू। तऽ जाउ मेजमान, अथी पैसाके व्यवस्था भऽ जेतै ने तऽ हम अहाँके फोन करब ग। हेती हेती, नहि कोनो बात। भाई खौकी तिलो संक्रांति में नहीं देलके सनेस त एकर दियादनी आ भैंसुर उल्हन दे आ अहू बेच में खालिया हाथ पठबै ही। ले दीदी धर। कथी हो गया जाके कते भारी गई पकड़ू के बड़ भारी है आ कथी हो बहिन एहिमे? हे कथी रहतै, लाई मुरही हाउ आ कनी लहरी के दालि हो, कनी खेसारी के कली कचरू उचरू बना के खैतै। ए से बात है। होतै तऽ बना अच्छा के अच्छा खा ठीक लेबै। ही तऽ लू सासू माँ, हम चलै छी। सासू माँ हवा हो। जा साइर साइर। बढ़िए बात कहलियै मेजमान, ई ननैद नहि है हमर, ई साउस है। गई भाई खौकी बेटी चुप, जेहे साड़ी पहन के आयल छलै सेहे में जाहे आ मुँहो गन्हैलो कि एकटा नया साड़ी दऽ दै छियै। भाई बुढ़ के चुप रह, डलकै नहीं तऽ। गई कथी देलकौआ? ये बौआ, पैसा देली तऽ अहाँके नहि देखलकै उ, आइ रहि जाउ, चलू बाजार, हम साड़ी कीन के आनि दै छी तब जायब। नहीं पैसा देलकै बुझली नहीं। तऽ पैसे देला से तऽ नहीं होइ है, किया उ आबै तऽ केओ केकरो पैसा देबे करी। है साड़ी साथी दऽ देलकै पैसा, ई अपने पसंद से साड़ी किनतै। ए देलको पैसा साड़ी साथी तऽ एना कह न, गोर लगै छी। खुश रह। ले बुटकी, जाइ छी के। गई जीजा पाइ कहाँ देलको गाय? बिसरि गेल। ले। लाब। हाँ। तब ई सौतीन इएह लए ठमकै छलै तखनी सगारी हगारी पैसे दुआरे। देखी तू आर घर से निकलनी नहीं, ई सौतीन सौतीन करऽ लगलै, ताहि दुआरे एकरा जोरे हमरा पटरी नहीं खाइत रहब की। ये भौजी, धिया पुता कथी धिया पुता के बात करै छियै? बढ़िया से रह किया आ पढ़े सब दिन जइए। होतै जो न हम। चलू। बाय बाय। लू बौआ, अपू के फोन करब किया? कथी फोन करतै, जमेजना तऽ जाइते आबिते रहै छियै के। ई सौतीन तऽ हमरा बजलो बात नहि बजऽ दै है। हमरा जे सौतीन करे तऽ खून खौले, हमरा नहीं कह कुछो। मर्दवा गेलै कहै के लागी, बुझाइ सटनी पकड़ि लेलकै, ओतै सटि गेलै। गेदैया काल्हि गेबे केलैया, आइ अबै है। पाइ ओरियान तऽ कहि देतै, लेकिन एकरा लग ने टाइटे से बजब, ड्राइव एक रत्ती नहीं। नहीं आब हम केला डराइब सार के? डरे जते पड़तै। ढोआ लगती तते तऽ कलकी देबे करती, तऽ टेंशन कथी के है? लेकिन सार एकरा से तऽ आब आइ से काल्हि तक में जमीन अपना नाम पर करा के रहबै। गेदैया नहिरा गेल छलै इहे मोटरी लाबऽ। तीसी के बजेबे नहीं करते, तीसी चन चन उड़ैत रही। चलू ना। मोगिया बाने। ए करिकिया के हो गया भाई, अहाँ के साइन बोल के लबी हवा। आबिते ओतऽ झगड़ा के उनुस नहि ताकू दीदी, कहि दै छी हम। हम कहलो झगड़ा के उनुस्ता कब देखलियै तऽ बजा गेलैया। बे जाहू पर हमें करिकवा मुंह देखा देलकै, आबू पर हमें हमर माइंड बुझाए कारी भगल माइंड कुछो नहीं देखाए, सब कारिये देखाए। एके ठिन रहब नहि तहिना मुँह देखऽ पड़त। कह दै कतौ छियै, चुपचाप रह जाओ न तो जाउ ने चिकन मुँह लाज शरम तऽ हेबे ने करे। बुझाए है मोटरी में सनेस छलैया, लेकिन जहिने पिन के गेल छलै तहिने एलैया। एक दू दिन रहैतियै के माय गे, पहिले पहिले बियाह करके बाजी गेल छलैया ससुरारि, कपड़ो लत्ता नहि देलकैया। क्या नहि गेलै, केहन खंगटल खानदान से है, उहे में कहै कि बलू धनी, कहै धनी कतऽ गेलै? ए के कतऽ गेलै? चलू ने घरे। अहीँके खोजै छलियै। तऽ हम जे निकललियै तऽ कहि देलियै गणेश भैयाके कि हम ओहन खेती नहि करबै। कहि बुझलियै? देलियै? हाँ। भऽ गेलो बात सब? हाँ, फंसा देते हमरा। तऽ तू पिताइतो हो। ई कहै छलै बोलू निमन बुद्धि तोरा कहै छियौ तऽ तोरा बोलू नहि निमन लगे हो। हाँ, हाँ। हम कहलियै ओहन बुद्धि हमरा नहि चाही। ये ने सुनू ने, तब घर जाबे तऽ कहि दै छी, नहि तऽ ओतऽ ओहो सब सुनि लेतै। कोन बात है से? कहै छी, देखियौ ने दुनू प्राणी एलैया ससुरारि से। एलै चिकन मुहा चिकन मुहिया। हाँ ये, आ ओकरा दुनू के जे देखली तऽ हमरा हँसाय, कथी कहू। रहू नहि देलकै, भगा देलकै। ये भगा देलक कि कथी केलक से तऽ हमरा नहि था य, लेकिन जेहे कपड़ा में दुनू प्राणी गेल छल उहे कपड़ा में एलैया। ए तऽ है भिखारी खानदान, दोसर के लिए वाला झूठे के घरे आबि के वाईफाई ढाबस रहे, माने हम कोनो नहि बुझै छियै। आ देखियौ ने हे, की कहै छै, कपड़ा के मटरी नहि होइए आइ काल्हि, चलबो नहि करै है, आ ताहिमे कुछो एते सनक बान्हि देने छलैया। तिला संक्रांति के सनेस होती बन्हने और कथी लाजक पछक हुथलियै ने, ससुरारि से नहि एलै ने तऽ बाद में होतै देने। हाँ सो गेलियै भऽ तऽ सकैए। देलकै। हे छोड़ू, हे ओकर नाम चिंता नहि लिअ, हम ओकर बारे में हम बेसी बातचीत नहि करऽ चाहै छी। चलू हमरा घर खाइ लए देब। आ ये केहन खंगटल है, एगो कपड़ो लत्ता नहि जोड़लै, दुनू टा के दैतियै। हाँ तऽ कैला जाके कहबै अहाँ से कैला नहि नहि देलकै कपड़ा हम लत्ता कहबै ने हमरा जोरे जे भुला जाइ छलै हमर नैहरा तऽ हमरा माय साड़ी दै छलै तऽ अपनो किनबै छलै कनियो है लाज शरम छोड़ू ओ बात सब बिसरि जाउ ओ सार सब बात पहिलका बिसरि गेलै कते केलियै देलियै सब बिसरि गेलै तऽ ओ बातके आब घुसि कऽ कोन फायदा छोड़ू नहि घसै छी ओ बात नहि लेब अहाँ साड़ी भाय हम कमी है तऽ चलू कीन दै छी हम हम कहले साड़ी लेब आइ कोनो हमरा नैहरा से नहि दे ओकरे नैहरा नहि खंगटल खानदान है हमर हाँ ओ देखौबा देखावा करऽ वाला मात्रे है बुझलियै दिअ लिअ वाला कुछो नहि सारके कुछ नहि देतै हाँ, रहे ने चलू। गाड़ी घोड़ा कुछो नहि देतै अब खाना नहि दे दो नहि दो ओकर काम चलू चलू पैसो नहि देलकै यऽ आइ 3 दिन बजा बजा देलियै आ कहै छियै तऽ कहै आइ देबऽ काका काल्हि देबऽ काका किया ने गेली कहिया देतै रगने अरे तोरी के कान दाउने से भरलो बौआ ए कथी बजै छ तू कथी के दाव डिबका ल जे भिड़े ने चली से दाव सुनि कऽ झटका लगलो बौआ एकरा केना मालूम भऽ गेलै ए तू कथी बजै छ तू ए, हम कथी बजै छियै ताहिमे कही भुल्लासँ तोँ घूस लेने छह बड़का घूसखोर तऽ तू ई कहली रौ रौ चुपा रुस्तम छह तोँ ओ दलाल काका तू अपने जिका बुझै छ हरदम साँठ घाट लगेने रहै छ तू आ दलाली मारऽ चलि गेली हम नहि दलाली खाइ छली तऽ क्रिया खाइ तऽ तो आँय? ए तू मरि जा कोनो दलाली करे के विचार नहीं छले हमरा चुप सार ए, चुप सुन जेहन सएह भोंकि देबो मुँह में लाठी सुन न पहिले हाँ। दीपकी आयल रहे हमरा लए हाँ ओकर भाई जे अथी कथी कहे ओकरा अंश बंडा करे के लागी नहीं दे अथी केस करे है हाँ हाँ मुंडा तो मुंडा हमरा अयले कहै लए से भैया केना होते छोड़ा तऽ हमरा पर केस करे है तऽ एहन हमरा उपाय कह जैसे कहै नहि है साँपो मरि गेल लाठियो बचि गेलै तऽ वएह कहै आयल रे ओनाहितो तऽ हमरा देखै छै ओकरा सरे कोनो बन अनसन बने है कोन उपाय कोन उपाय कनि हमरो कह तऽ हौ काका हाँ हम ओकरा ओतबी कहली कि झूठ फूस के कागज बना ले आ उ दू गोराके बीचमे रहतै सब तऽ जानकारी रहबे करतै तऽ ओहिमे के कथी करतै बेस तोरा चुप हमरा सिखबै छ तोरा सन सनके हम 10 गो के रोजके पढ़बै छियै सार कागज बनवा लेतियै औंठा बढ़वा लेतियै आ पछाड़ीसँ मुद्दा ठोकि देतियै अगर जे हो घर घराड़ी चले से अपना नाम पर करवा लेती लबरानी दन हौ काका जा सब सब में तू अपने जी का बुझै आ छ चुप। जा जा अपन काम करेगा तोरा के ने बुझाई टोल में कि तू कते बड़का दलाल छ आ चुप बड़का दलाल तऽ तो भऽ गेला रे छोड़ा जो जो अपना काम से कट जाइ छलै हमहूँ जाइ छी हाँ जा जा जे अपने रहे दलाल ने उ दोसरो के दलाले बुझैत रहे चुप दलाल कान आर बाप रो बा लोटिया गायब कर देते डिपका के ये कतऽ गेलियै तऽ ओतऽ कभी तो करते घर में खाली घुसियाइल रहतो घरे ये बुझाइ कान हाँ बुझाइ बिसरि गेल छी कि कथी कहाँ कतू छी बिसरल कथी भेल आइए आ पैसा के जोगार भए जैतै तऽ मुदा जाके दऽ देबै तऽ नहि होत हे काल्हि खुमा नहि देखलियै सुपारी लाल काका कहलकै कनि दिन रुके लागी तऽ कनि दिन रुकू ने है आ सुपारी के बात पते छै उ तऽ केना के चाही कि बात ठंडा जाए सब बिसरि जाइला ताहि दुआरे उ कहे कनि दिन रुकेला बुझलियै अहाँ तऽ बात नहि बुझै छी हमर खाली दोसर के बात पर चलैत रहै छी अहाँ दू अहाँ स्थिर रहू ने ओहे जे सुपारी लाल काका कहलकै ओहे तऽ अहूँ छली ने हाँ कथी कहलकै कि हम बात केलिए दीपक से कम से कम कनि दिन रुकू ने आ कहूँ भैया के मन ठंडा जेतै ओ अपने मन से कऽ देलकै तब ढो मचि जेतै ए तऽ से बात है हाँ अहाँ से बात सोचै छी कि हमर भैया हमरा नाम पर कऽ देतै जमीन हाँ ओ अपने मन से कऽ देतै that. उहे सोचैत रहू सब दिन अहाँके नाम पर करिते रहत अहाँके भैया जमीन बुझलियै यौ हम कहाँ बेसी दिन सोचै छियै 4-5 दिन आरो रुकै छियै आ नहि होती तब जाके सार मुदा दऽ देबै हमरा नहि कहू कुछ बुझली नहि अहाँके जे मन करे से करू रुकू न कनि दिन आ कहूँ ढोआ खर्च भऽ गेलै आ नामो पनि भेलै तब कथी करबै आइए पैसो खर्च करके नहीं होए वाला रहते हमर भैया मूर्ख छलै से हमर भैया कथी पैसा जोगाड़ कर दै छौ माय अहाँ उहे भरम में डूबैत रहू कि हमर भैया हमरा नाम पर कह देतै हम ओते नहि बुझै छियै आ सोपारी लाल काका जे जे कहिए कनि ओकर बात करू दू ने आ एके बाजी ओकर बात काटि देबै ओ बढ़िआँ बात तऽ नहि भेलै ने ठीके है अहाँके जे मन करे नहीं से करू आ आई दिन से हम नामो नहीं लेबै कि अहाँ जमीन अपना नाम पर करू बुझली ने आई दिन से हमरा बचबै के कोशिश नहीं करब आ जहिया जमीन नाम पकड़ब तहिया हमरा बजायब जाओ सुन में सुना हमरा सुनू न कनि बात ये नी कथी कहै छियै साड़ी बड़ी नीक लगै छै नया साड़ी पहिरने छी तऽ कनि सुनू न हाँ। काल्हि खुमा लेकिन बुढ़िया लेखा लगी उ साड़ी पहिरने छली तऽ। कथी हम बुढ़िया जी के लगे छल तऽ केना छै? तऽ हम तऽ आइयो तऽ बुढ़िया छी ने। तऽ हमर सोना कते बढ़िया लगी। कहै छी ने, हमरा नहि बजाउ, ने सुन छियै। सुनू ने, यानी बढ़िया ना खिसियाइ छी तऽ हमरा नहि बढ़िया लगी हब। हमर मूड नहि सनका, बुझली ने? तऽ हम अपना बाबू के लोग मूड ठीक कर दै छियै, मूड ठीक कऽ दै छियै। अभी पसारू, हम जाइ छी घरमे।